प्रणाम सब गोता, जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। अहाँ समस्त मिथिलावासी के कॉमेडी लऽ कऽ उपस्थित भेल छी। अहाँ सबके नीक लागत तऽ अहाँ सब लाइक करब, सब्सक्राइब करब और शेयर करबनि। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। माय बाप कहै छै बौआ पढ़ि ले, बौआ कहै छै नहि नहि पढ़बो नहि पढ़बो। भाय एहनो छै कि खा ले कटोरी हाइट हाइट खा ले। भाय माय बाप तऽ अहाँ सबके पढ़ऽ लए दैया, अहाँ सब इम्हर से टंडेली दऽ रहल छियै। लोकके माय बाप कहते बौआ इसकुल गेलैया, ओ तऽ जाकऽ गाछीमे गाजा सिगरेट पीबैया। भाय एहन काज करबनि तऽ अहाँ तऽ परीक्षामे तऽ जीरो मार्क लायब, चटनीके चोखा लायब। जेना चटनीके चोखा नहि होइ छै तऽ तेना चटनीके चोखा लायब। पढ़ि लिअ लिख लिअ, जवान हौ, एकटा नौकरी पोस्ट पर जाउ, इंजीनियर डॉक्टर बनू। अहाँ सब एहन जा जा कऽ सिगरेट दारू पीबै छी, कनिक किडनी सड़ि जायत तऽ के बचैत यौ? माय बाप बचैत आब? पुछलियै एगो छौड़ाके, रे अ आबै छौ? तऽ कहै छै नहि हमरा नहि अबै छै, हमरा माय बापके अबिते नहि छै तऽ हम किया पढ़ियै, हमर माये बाप हमरा साथी पढ़त। हम कहलियै जुड़बक लेल कोन खा कऽ नशा भेल छी, नशा पगला गेल छौ तोहर? तऽ कहै छै हँ हमर तऽ माय आधा पागल आधा घसकल, तऽ हम पगलायब नहि तऽ हम की करब? तऽ कहै छै हाय हाय। ओतऽ बेटा गाछ कऽ कऽ भाय एहन काज करब तऽ थपड़े थपड़े एते मारब, माय बाप घुरि कऽ नहि ताकत, से बुझि लो। अहाँ सब एहन माय बाप दैया पढ़ऽ लए, अहाँ सब जाइ छी गाजा सिगरेट पीबऽ लए। पढ़ि लिअ लिख लिअ, जवान हो, जय मिथिला के नाम रोशन करू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। धन्यवाद।